कि गाँवमे इतना पसीना है, कैसे रहू? हे भगवान, हमरा कितना दुख देले छी। लेकिन अहाँ सब जब शहरमे जेबै तब पता चलत कि पसीना बगेलासँ कितना ई अपन स्वस्थ शरीर रहै। जे शहरमे रहैए, ओकरा पुछियौ कि कितना अस्वस्थ रहै। गाँवमे रहैवला आदमी सब काला स्वस्थ रहै? काहे कि जितना पसीना अपना शरीरसँ निकलै, उतना गलत गलत विकार सब जे शरीरमे नहि चाही, ओ सब निकल जाइ है पसीनाके द्वारा। तऽ पसीना वास्तवमे शरीरके स्वस्थ बनबै है। तऽ हमनी सबके बहुत बड़ा सौभाग्य है कि गाँवमे हमनी सबके जन्म भेल है आओर गाँवमे एहन अपॉर्चुनिटी है, एहन सौभाग्यशाली हमनी सब छी कि खेती पाती करके, एगो गाय पाल पोसके, ओहिमे हमनी सब खुशी से रह सकै छी। लेकिन आइ काल्हि सब रहै लए चाही शहरमे आ शहरमे आके गधा लेखा मेहनत कऽ के आ दुख पबै है। बहुतके उदाहरण है, अबै छै शहरमे, काम करै छै खूब, देखाबै लए चाहै छै कि हम शहरमे रहै छी, लेकिन गाँवमे नहि रहै लए चाही। लेकिन वास्तवमे बुद्धिमान आदमी गाँवमे ही खुश रह सकैए, गाय पालन कऽ के, खेती पाती कऽ के। कथी चाही? अपन पेटे भरे ला ने कोनो कमाइ छै। पेट भरेसँ जादा कोनो जादा पैसा कमेलासँ तऽ पैसा तऽ नहि खतै, पैसाके बेडपर तऽ नहि सुततै, पैसाके घर तऽ नहि बनतै। जहाँ भी रही, खुशी केना रही, ई मेन सोचैके है। हरे कृष्ण।